कहाँ छियै आय तेरी के ना सुनै छी घर हाँ हाँ छी है तऽ एम्हर आउ ने कथी खाना उना बनेलियै यौ केना के खाना बनेबै से कहू ते कहै छी केना के खाना बनबै छी अहाँ? हमरा के तरकारी लाबि देल कहने छली ना ये तऽ तरकारी लाबे ला तऽ तरकारी लऽ के तऽ अयबे कैलियै अयबे करली एते लेट से आबै छै है अहाँ बड़ बजै छी बड़ बजै नीक गप कहै छी बाहर में जाइ छी कते काम रहै छी नहि रहै छी से अहीं बुझै छियै ए, तऽ तरकारी पुगा देती तब अहाँ काम अहाँके तऽ खाली है पेटबे की लोटबे पेटबे हमरे का नहीं ने पेटबे लोटबे चाहो करै तऽ हमरा दोसरो काम देखऽ पड़ी ना दोसरो अहीं ला बैठला से काम चलतै क्या ने गेलू अहाँ के आइ काल्हि कते काम बढ़ि गेलियै नहि बढ़ि गेलियै थाहे ने लागैया लियौ ने धरू ना धरू ना बाप रे एकरा अहाँके तऽ आदि नहीं लाबि देलियै ए, आ आदि- मिरचाइयो कहने छलियै गा जे है से ओकरे मिला जुला के तरकारी करू ग अहाँके तऽ कोनो कामो घरे बेकारे होइ छै मन लागबे नहि करैया कोनो चीज करै लए हम्म, ए, चुपचाप रहू अहाँ जब ओहि हमरा की छै ओहिने उसैन कम धऽ देब आ खाइत रह केकर हेलो आबिते माँ तऽ कका फोन आबै छै नहि आबै छै किया नहि गेली चुप ना लागै छै ई कोनो बड़का अथी छै जे हेलो नहीं तोरी के तब काल्हि खने लेली ने तब सब्जी तऽ सब सठि गेलै गैमे गैमे चुप हम हाँ लऽ के अबै छी हाँ हो होतै रुकू ने 10 मिनटमे। कथी? हाँ। कथी बतिया कथी 10 मिनट में करै छियै यौ? हमरा एगो साथी आ गेल चौक पर, हम 10 मिनट में लेके अबै छी ओकरा से। अहाँ तले खाना बना के रखू। ओकरा से लऽ के आबै छियै? तोरी की धरफड़ धरफड़ में कथी ने कथी बजा छै। हम गेली, साथी से भेंट के लिए चलि एली। अहाँ खाना बना के रखू। फोन केला भऽ गेलै एक घंटा। एक घंटा से वो अबिते छै तरकारी लऽ के। कहल कि हम 10 मिनट में पुगि गेली। कब तक रही बिजी हेतै कि जाने गेलै। घरमे तऽ 5 मिनट नहि अड़ैत रहै है। तेना भफाइले भफाइले आयल, हफाइले भफाइले भागल। तेना कौन सा ट्रेन छूटैत रहै है, कौन सा बिजनेस व्यापार करी कि जाने गेलियै। घरमे रहतै नीक रहतै, खतम रहै। लिउ, आ ये राइते लेली तरकारी तऽ सब नहीं निकाल देलियै। आ यहाँके 10 मिनट अखने भेल? हे तेरी के एके गो काम है हमरा। कई गो काम हवे से? अरे से बात न बुझी छियै, हमरा घर में बैठला से न न चलतै, दोसरो तेसरो काम देखऽ पड़ी ना। ए तो कौन तो 1 रुपया लागे छै हाला ना किछु कहाँ दुनो। एगो रुपया न लेबै छी, सब घर भाड़ा कतऽ से तीरी छियै? घर भाड़ा तीरे। जाओ, अहाँ खाना बनाओ जल्दी। आयो, खेबै कि नहीं खेबै? एक मिनट चुप खबे। हेलो, हाँ, अभी न एलियै हम, एतबे देर में यहाँ के अथी के कहिया? तो तोरी के साथी तऽ चुप ना। कतऽ गेल छली से? पूना नहीं नहीं, दोसरे कोई बजै छै, मतलब दोसर इधर तेरी के। हाँ, लेडीजे छै तऽ मतलब नहि बुझै छियै। हैं, अहाँके बात सुनि के तऽ हँसी लगैया। हाँ, हो होते होते अयली। हाँ, अयली। ठीक है, ठीक है। आ के कर फोन चलैया? हमर साथी के फोन चले। आ यहाँ कौन साथी के छै जे हमरो नहीं चिन्है? अहाँके तऽ सब साथी के हम चिन्है छियै। तेरी के फेर एगो काल्हि खनी नया साथी बनली, ओकरा अहाँ नहि चिन्है छियै, बुझली ने? अहाँ खाना बनाउ आ हम के ओकरा से भेंट कैले आ फटाफट पर चलि आ जाउ। यहाँ आलू ले ले छियै, प्याज कहाँ ले ले? जही में है तेही में व्यवस्था आते हम फेर। अहाँ तऽ एहने तो बड़ धरफड़ में छी अहाँ, तऽ दिमाग खराब करैत रहै छी। जा ना, ट्रेन छूटै है, बैठ एकदम ट्रेन छूटैत रहै। दिमाग खराब रहै करै। केना भाइ? के? ए, कतऽ चल लगल? हे मर्दे, कथी तू टेंशन में हो? टेंशन कतऽ चललियै काम? टेंशन में बुझाइ छै की कोनो बात? हो, की कहियो, हमरा दिया तऽ तू बुझते छो। हम तऽ बड़ी परेशानी वाला काम कर लेलियै। तऽ कोन परेशानी वाला काम करे लग? से तू नहि बुझै छह। कनि कहबऽ तब ने बुझबै। चल जा, नहि कहबो, मर गेल। नहीं तऽ और तू हमरा नमक छिटकी छा हैं घाव पर? भाई, टेंशन जे हमरा भूत अगर सोल्व होय तऽ कह ने, कोन टेंशन तोरा नया? टेंशन टेंशन न बुझै छौ। ए, ओहि घरे जाइ छी तऽ उ घरवाली हमरा कहिए कि कतऽ छै, ई दे, उ दे। अइ अबै छी तऽ ई घरवाली कहिए कि तू कतऽ रहै छै। ई वाला टेंशन है? तऽ तोरा मन कथी, हमर कोनो सतबा महतारी वाला टेंशन है जे हमर बाप कऽ लेलक दोसर बियाह? करम केन छ तू तऽ परेशान होबे हम। हे, तऽ कोनो हम ही छियै ई दुनियामे मरद जे एहन करम केलियै? हमरा सन सन तऽ कते, हम तऽ दुइए गो केलियै, कते तऽ सात गो केने। हमरे बाबू तीन गो न रहै केने। तऽ सात गो जे करे, तीन गो जे करे, तऽ ओकरा तीन रंग के परेशान है। दू गो केन दू रंग के परेशान तोरा होबे करतऽ, कहियो चैन नहि रहबऽ। मालूम तू हो, खाइ छी आ खा के फोन कऽ देलक तऽ कहलक तू जबरदस्ती खो। आब बताबा, ओहि अन्नके तऽ दुनूके कम्पटिशन होइत रहै छै। एगो खिएलक रोटी तऽ एगो खिएलक मड़ुआके रोटी, एगो खिएलक भात, एगो खिएलक खिचड़ी। सार पेटेमे कम्पटी गैस बनि जाइत रहैए। हम केना कहियै कि खा लेने छी? तऽ आरो बढ़िआँ ने हौ, दुनू दिसन से ठूसे है तऽ आरो बढ़िआँ ने तोरा। हट! दुनू दिसन से हम टेंशनमे छी आ ऊपरी से और ई अथी करैए। टेंशन तोहर कहियो नहि मुक्त होइवला है, जेहन कर्म तू केने छह। हो, कोनो उपाय हो तऽ बचाबा, आ नहि तऽ ओना फटर फटर ने तऽ झगड़ा भऽ जेतौ हमरा तोरा, बुझला कि ने? ओहि मामलामे हमरा लग कोनो उपाय नहि है। हो, केना भऽ गेलै बियाह हँसिए मजाकमे दूगो? हम जानि बुझि के दूगो बियाह न केलियै, ईमानदारी तोहर कसम कहै छियौ। हे, हमर कसम के खा जा। झूठे फूसेमे बियाह भऽ गेलै से हमरा तऽ बड़ी भारी पड़ि गेल। आ ओकरा कोनो छुपा के कोनो बात कहि दै छी तऽ ओ गौर लगा के तकलक। काल्हि खनी कहै हमर एगो जे अहाँके सब दोस्तके चिन्हबे करै छी, अहाँके ई कोन दोस्त है? तऽ हम झूठे फूसेके कहि देली कि काल्हि खनी एगो नया दोस्त बनेली। सार, हम सब दिन जे नया दोस्त बनेबते बनेबते हमरा पूरा गाँव दोसे भऽ जेतै। हो, तऽ ई कते दिन यहाँ नाटक चलता? की कहियो, बड़ी डबल ड्यूटी वाला खेल कते दिन तक ले खेलो सार? परेशान भऽ गेली डबल ड्यूटी के चक्कर में। सार, हम सिंगल पीस बनि जायब। आ हमरा विचार है कथी है जे अते दिन जे तू परेशान होइ छ ने, तऽ सब दिन के बदला एके दिन परेशान हुआ ना। मतलब? दुनू के एक जगह कऽ दह, दुनू तरफ से मारि खा, एके दिन खेबऽ कि ना? आइ के बाद शिवा तू हमरा नहीं बजैया, अहाँ के बेटे कहै छियो। आ बजेबा तऽ झगड़ा भऽ जेतो। बट जा, हम केला तोरा बजेबा, जा। ए, कतऽ छी? आँय, ए, कहाँ छी? हाँ, चलि एलियै। ये चलि एलियै अहाँ तऽ हमरा कोनो कामो न करे दी। 10 मिनट, 10 मिनट में खाली आबै छै। 10 मिनट भेलै? बात छली उ 1 घंटा के काम छली, हम 10 मिनट में निपटा के आबै। भात बना के सर आबै छै। भात किछु बना नहि के फुराबत रहैया। भात अहाँ सब हम खानो नहि बनायब, बुझि गेलियै ने? अहाँ कैला ओते गरम होइ छी से कहू ने। कैला हम गरम होइ पूछै छी, छियै? हम अहाँ के डर से 1 घंटा के काम आधे घंटा में कऽ दियौ कि जखने देर में होती तखने? जाउ ने, 17 घंटा में लगा आ 17 घंटा। अहाँके आइ कोनो भी काम यऽ ने, बुझि लिअ, कान खोल कऽ सुनि लिअ, आइ पबनी छियै, मंदिर जाय के छै, ओते चीज याद राखू। पण हे, तऽ मंदिर जाय के छै तऽ अहाँ पबनी कहीं तऽ हमरा कैला ओहि मंदिर में घसटै छी? दुनू घर मिल कऽ जेबै, बुझलियै? कै बजे जाय के है? कै बजे जाय के है से हम अहाँके कहि देब ने। तऽ ठीक है, तऽ हमरा फोन कऽ देब, हम चलि आयब। हम जाइ छी, धरफड़ में छी। कतऽ छी? घरे छियै। पहिले बजेलियै। बाप रे, अहाँ सब तऽ कोनो कामो ने हमरा कर दै छी। हम एम्हर के काम करू कि ओम्हर के काम करू? बड़ी परेशान भऽ गेल छी। परेशान ओने भए गेल छी। मंदिर चलू, गांव के बाहर में जे मंदिर होते, मंदिर में। आ, मंदिर? हाँ। बा मंदिर म- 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 एना करू, अहाँ मंदिर चलि जाउ, अहाँ मंदिर जाउ ने, हमरा मंदिर दुनू कहि जाब। अरे, एगो आदमी के 3 लाख रुपया के जरूरत। हाँ, वो 3 लाख हमरा नहीं लेवा के, आने देवा के, बुझली कि ना? चलो मंदिर चुपचाप। बात न पूछी छी तो चलो, नहा सुना, चलो मंदिर। रुको ना, हाथ सुना के नहीं, हमें वाला काम न करू, अहाँ चुपचाप मंदिर चलि जाउ। ना, यहाँ के जाय पड़ता, चलो तो। ओते सामने जिद चलो। नहीं करू ना, हम बात- जिद करबै। ए बाबू, चुप। सब आदमी छोड़े दै छै, यहो में अथी नहीं जाते, कोनो पबनी तिहार शुद्ध से वही ना दै हम। फांसी लगती मौके हो दादा, जान जते तब कथी। चलू कहै छियै। चलू न तऽ। प्लेट हम अथी करै छियै आ गोरो हाथ नहीं धोलबै तऽ। धोल धो धो धोल धो लेने छी। पाओ, आब बुझाए मन, मंदिर में हमरा चढ़ावना न कहीं चढ़ा दे दुनू। उ कहल कि हम मंदिर जाय के, ई कहल कि मंदिर चलू। पाओ, कहीं कारिक महाराज के खांसी न भऽ जाए। चलू आ। बाबा। अहाँके हट कदम देबा। अरे, से बात नहीं, गोर लगे छै हनुमान जी बाबा। आ ना। हाँ। ऊपर। छी यही आ पूजा नहीं फिक्र करू ना, हमहूँ करै छियै। गोर लगै छी हनुमान जय बजरंग बली, जय श्री गुरु चरण सरोज रज निज प्रेम प्रसाद। एहि बेर हमरा बचा हो बोला बाबा बाबा बाबा। ठीक है, भेल। अखने हेतै? आय। पूजा हड़बड़िए होइ है। कहनो रहियै सबेरे आबै लए, ई मर्दबा के तऽ कोनो बात के वैल्यूए नहि रहै छै। आइ एकरा हम देखा दै छियै, आइ घर आबऽ दही, आइ वएह रहतै कि हमही रहबै। जल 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 जल्दी करू ना। करै छियै। तोरी के पूजा कहीं एते देर से भेलै या। ई तऽ है कि ई तऽ पहिले से ठड़ा छै। यौ, अहाँ पहिले चलि एलियै? बाबा। बाप रे। ई, कथी ये? आय, आय, आय। पूजा करे ले चलू न त हमरा की था पहिले से एकरा हम गप मानै छियै। जा जा जा। यार ना गोर लागलू ना। आया को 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 को। आ ना गोर लागलू ना। को को। यौ ई के छियै? आय हैं? ई के आ यहाँ के छियै? हां त पूजा पूजा पूजा। हम के छियै? हम एकर कनिया छियै। तू एकर कनिया छी त हम के छियै? कर हम एकर कनिया छियै। गन्या गन्या यौ की बात है यौ? आय हाय हाय हम किछु नहि बाजी, हम सही बात बजै छी। झूठ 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 की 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 बजै तू? आ ऊ कथी बजै है? तू तू की बजै छी? यौ पागल तागल भऽ गेल छियै? पाप पागल है हमरा घर वाला के जे पागल कहली ने ताहि के पागल घर वाला, हमरा हमरा घर वाला के नहीं कह। हाय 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 हम कहि देली। जय जय बजरंग बली। एना सुनू ने। के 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 है के हाथ में भीड़ा वाली तू के भी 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 भीड़ वाले के भीड़ वाले के यौ की की बजै छियै? मुचिरिया वो के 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 छोड़ दे हमरा घर वाला के। के को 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 हमरा घर वाला के छोड़ ले। बट केला तू सब हमरा खींचा ताली करै छै? तू केला के हमर घर हाँ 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 हम कोनो चिलगम सीजन हमरा आबै छै। तू केला के हमर घर वाला? आइ तो तू तू केला के घर वाला है? त हमर छी त नहीं कहू। हमरो छी त हम नहीं कहब। तोहर छी तोहर छी। त ककर छियै? के के केला कहियो गए दुनु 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 के छी। तू तू तोहर घर वाला छी। चल चल तखनी डोर समाज से पूछिया। अच्छा तोरो हम पूछा दे छी अपना ककरा से पूछिया? ककरा से? सब गवाह है। आइ अहाँ एकरा चिन्है छियै? एकरा? हां। न न देखले कि नहि? नहि कहलकै कि नहि? हां। यौ अहाँ ओकरा चिन्है छियै? आँय? अहाँ ओकरा चिन्है छियै? हां। न न न न न गमाइ गे ओकरो कहि न। न आइ चिन्है नहि चिन्है छियै? भगवाने के गाड़ी में हमरा सामने से बियाह केलियै गेलै। कथी भेलौ? केला परेशान छ? आइ ले प प प परेशान गो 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 गोर लागे ना गोर लागे ना गोर लागे ना गोर लागे। ये आइ कौन है के है फर्जिया ई का? के हम ओकर घर वाली छी। हमहूँ घर वाली छी त। तू घर वाली छी तोरा साइड से करके बियाह करना था। हां। कथी के लफड़ा में अथी लफड़ा बढ़ल कथी भेल अहाँके? उ कहै छै हमर घर वाला छियै। के उ हमर घर वाला त हम अपन घर वाला के नहीं कहियै। अच्छा तऽ है तो से तो है। अहाँ की बजै छियै? तऽ अहूँ के है ओकरो है दुनू के है। दुनू के? हाँ। आइ दु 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 हमर घर की कहै छौ? आइ झूठ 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 हम आइ के छी। हमर चिड़िया पर फुटा जब ओकर छी त हमर के छी छोटा दियै जे मंदिर में। आँख बैठे कहै छी हाँ के क्रिया आइ के छी। रे पर फुटा खुला चिड़िया खाइ छै हमरे। ओकरा न ओकर छियै हमरा न हमर छियै। कनका तोरा छियौ आ कनका तोरा छियौ। कनका नहीं हमरा पूरा चाहिए। कोर फुटा के लाज हम नहीं देलो जे बियाह कैले। हे, दुनू आदमी केला झगड़ा करै छी अहाँ सब? केना नहीं करू घर वाला बियाह कैले त कथी खुशी आली मनाओ। बियाह केने दुनू तोरा से पहिले हमरा से करना। तोरा से पहले हमरा से कैले आवा। न तू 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 तोरा से पहले कलियो न तोरा से पहले कलियो। त कबे दुनू के से एके बजे क लेलियै? दुनू साँझ में तोरा से कलियो आ भोर में ओकरा से कलियो। बाबू गलती भऽ गेल माफ कर दे। गलती भऽ गेल माफ। हमरा कोन दबा देबो हमरा? आ दबा देबै तऽ दुनू विधवा भऽ जेबै। विधवे रहब। आँय तऽ फेर विधवे रहबै तऽ दुनू कोइ तऽ ठीक है दुनू कोइ। अहाँ सब हल्ला नहीं नहीं सुना हाँ। ई दुनू कोइ विधवे रहती हम जाइ छी एगो तेसर खोजऽ। लग दिया ना। तेसर खोजा लास्ट रंग नहीं जा आज तो दुई को का लेली आ तब तेसरो खोजली। एगो औरो जे रहती तऽ बढ़िया रहते। एगो और कहलू ना त कपार पर रोटी बेलत। आइ यार हमरा अपन घर लऽ गेल। मंदिर में अहाँ सब हल्ला गुल्ला नहीं करू बुझाइ बुझलियै? छै ना वही द्वार नहीं लग हम ऑलरेडी हे, त सुनू केना ना। कान लऽ जेतै? कथी कहैया हाँ भाई। मंदिर में हल्ला गुल्ला नहीं करू बुझलियै? ए गांव समाज के आदमी सुनते तऽ जैसे मतलब दुनू आदमी के जे मतलब अथी होत। ताहि दुआरे दुनू अथी तीनू आदमी मिलजुल के रहू। अगर अहाँ दुनू झगड़ा करबै ई तेसर कर लेलक तऽ दुनू फेर ओहने रहि जेबै। तऽ ताहि दुआरे दुनू आदमी से बियाह केने दुनू आदमी रहै से मतलब दुनू आदमी के घर वाला इएह है तऽ तीनू आदमी मिलजुल के रहू। एही में गुंजाइश है। एही में गुंजाइश है अहाँ सबके। हम मिले लागी तैयार छी। अहाँ हां तैयार रहबी न तू। तू छे नहीं छे तो चल जो। हम केना जेबै? तू चल जो। हम तो मिलल छियो। मिलल छियो। आओ त्याग पूजा करू तू। ए तू जा ना। हाँ लिअ मिलजुल के पूजा करू हम जाइ छी। हाँ हाँ आइ के बाद सार हमरा सामने में न तू आई है तू भाग भाग सार। पहिले हमरा मारै छियै। बात न बुझै छियै। बैठो खुशी से दू गो बियाह केली तऽ बैठो हम बुझै छियो। अब माथा टेकू गलती करी से। गो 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 गो। हां कान पकड़ के माफी मांगू। अब कान पकड़ के माफी मांग लो। हे हनुमान जी बाबा हम कान पकड़ के माफी मांगे छियो। ई दुनू के बदला जे एगो औरो जे दऽ दीता तऽ 3 किलो लाड़ू चढ़ैतियो। गोर लगै छियो। भेल ना, चलू। भेलै ना? भेल अहाँके? हाँ, भऽ गेल। चलू, चलू ना, चलू ना। हनुमान जी बाबा से एगो चीज, बाबा, हमरा जकाँ नसीब सब कोई के दियो। हमरा तऽ दूगो कथी, दूगो जे औरो जे भऽ जैतियै घंटेकला तऽ 5 किलो लाड़ू चढ़ै दियो। गोर लगै छियो, केहनो कऽ के मिलनसार कदा।